कनिया लाया, पातर गोर नार है, पातर गोर नार है, चलती है मटक मटक के, गजब एकर चाल है, चलती है मटक मटक के, गजब एकर चाल है, बम्बई से कनिया लाया, पातर गोर नार है, पातर गोर नार है, चलती है ठुमक ठुमक के, गजब एकर चाल है, चलती है ठुमक ठुमक के, गजब एकर चाल है। क्या कह रहे हैं जी? अरे हाँ, सही बात कर रहे हैं ना। अच्छा, आप चलते हैं तो हमको दिल में एकदम छनछना के लगता है। इसी मेरी चाल हाँ, पे जैसे तो... पायल छनछनाता है। अच्छा, मेरी इसी अदा पे तो ना जाने कितने लड़के फिदा थे। सही बात कहे, हम भी फिदा हुए तब ना आपसे पहले प्यार किए। प्यार करके कहते ना है, भोरे लव हुआ आ साँझे सब हो गया, सेहा बात हुआ। एगो बात कहे, लव क के बियाह कर लिए ना। हाँ, कहे ना, कहे ना। तो वही तो एगो बात कहे, कहो आप ना। जो हमसे लव करके ऐसे शादी कर लिया है, अपने घर लेकर के जा रहे हैं, तो आपके घर के आदमी कुछ बोलेंगे तो नहीं ना? अरे हमरा घर के आदमी के बजेगा, के बजेगा? एगो हमर भौजी है, आ एगो हमर बाबू है। तो बाबू को कहेंगे जे जे से से करबे करेगा। वही तो। ओ नहीं तो आज न कल हमको बियाह करबे करता, लेकिन हम अपना चॉइस से कर लिए लव मैरिज, तो कोनो हम गलती किए की? हाँ, एक कोनो गलती किए? गलती तो नहीं किए हम लोग, लेकिन एक बात सुन लीजिए, अगर आपके परिवार में किसी ने कुछ बोला मेरे सामने तो मैं भी चुप बैठने वाले में से नहीं हूँ, क्योंकि मैं शहर की हूँ। अरे डार्लिंग, आप काहे चिंता करते हैं? बम्बई से हम वैसा ही हम लेके आए हैं। वही तो, आप तो जानते आपको थे हम ना। डांट के, कोई डांटेगा तो हम मेरे सामने सुनेंगे। अगर कोई भी आंख दिखाएगा तो उसका आंख नोच लूंगी मैं। अरे ऐसी हूँ। चिंता मत करो डार्लिंग, चिंता मत करो। अरे जे सब होगा हम देख लेंगे, हम झेल लेंगे। आपको तो एको लबज बजनो नहीं देंगे हम। एक और आ बात सब का कुछ है। के सुख देंगे हम। एक और बात का है। कहे ना। हमको गोदी उठा लीजिए ना, चलना नहीं आ रहा है, पैर दर्द हो रहा है। यही तो प्रॉब्लम है। क्या? अरे हम आप नहीं ना गोदी उठ सकते हैं हमको। अच्छा? हाँ। नहीं उठ सकते हैं। नहीं तो तो ऐसे चलेंगे तो कितना टाइम लग जाएगा? हम आगे चल रहे हैं, पीछे बस, होकर बस, जा रहे बस। हैं। ये पार होंगे, हाँ। आ यहाँ से इधर घूमेंगे, आ सोजा अपने घर। करिए, अगर आप हमको नहीं उठा सकते हैं तो चलिए, जा, आइए। जा, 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 जा। चलिए चलते हैं, नहीं तो देखिए। बहुत टाइम लगेगा आपके पैरे पैरे। हेलो समझी, अरे यहाँ कल खीना क्या बजे अबै? हाँ फलदान करे ले। देखियो सवेर सकाल जे कम से कम जे यहाँ अबै ना तो ठीक रहतै। दिन समय खराब है, बरसात के मौसम है, बुझलहुँ कि नहीं बुझलहुँ? ताहि दुआरे कहली सवेर सकाल जे अबै तो निक जगह आगत भागत होतै। क्या आदमी से? 10 आदमी से। देखियो 10 आदमी आबू आ चाहे 12 आदमी आबू, ओहिसँ हमरा दिक्कत नहि है का। हाँ अहाँ आबू। कोन गाड़ी में रहलियन? स्कॉर्पियो से? आ ठीक है, ठीक है, ठीक है, वह दरवाजा पर लगा देबै, लालचुन बाबू के दरवाजा पर। हाँ हाँ, आ पैरे चलिए, अतः तक बोलेरो मतलब स्कॉर्पियो नहीं आयत। हाँ बाबूजी। अरे ठीक है बाबूजी। ओके ओके। सुनबो नहि करै छथिन। देखा देखा ये की कहै छी? अरे की से हमर बाबू सबके कहि देलखिन हँ? बुझियौ रे कहबै ना, आ सिर पर हो जिया। पहिले ई कहू अखन तक अहाँ जे सब्जी अथी छै से किया? हम ओरियावे पोरियावे छियै। बाप रे, ओना कहि अहाँके कहने रही कि हमर बेटा जे बम्बई से आ रहलै हँ, ऐं बम्बई से आ रहलै हँ, तऽ सब सबेर कुछ सकाल ओरिया पोरिया लै छियै तब एके मरते चट सोना बनि जेतै। ई टेंशन नहि लो। टेंशन लै छी, सबेर सकाल बना कऽ रखियौ। जते करियै जे रहल। एतै आ चटे हमर बेटा खेतै। आँय काल्हि खिना ओकर फलदान है से कुटुम्ब से आवे वाला है का। भिनसरे उठ के पूरा अंगना घर के नीप पोति ले बढ़िया जकाँ। ई कथी ला चिंता करै छथिन? हाँ। सबटा हम कर लेबै, हिनका नहीं बोले के जरूरी पड़तन। बस बस यह बात पर रहू, यह बात पर रहू। हाँ। अहाँ के नैहरा हम जाय फोन कऽ देबै, बुझलियै? कहिया? जब सबसे पहिले हम बेटा भोज के खत्म हो जेतै तब हमर नैहरा फोन करथिन। अरे अखनी समय है ना, अखनी समय है, काल्हि फलदाने होतै तकर बाद डेट पड़तै जे कहिया बियाह है, हाँ। कहिया मटकोर होतै, ओहिके बाद हम अहाँके नैहरा में कहि देब, नौता दऽ देबै सबके, बुझलियै? अच्छा। अखनी फोन कऽ के पूछै छियै बेटा कहाँ है हमर? चूना ला। पूछते पूछते। आओ, आइए आइए बाबू, कहाँ जा रहा छला? गोर लगे छिया। ससुर जी प्रणाम। अरे वाह। बाबूजी है मेरा। ससुर जी प्रणाम। हाँ। ए रे शर्मा, ई के है रे? आय? मैं बाबू मैं हो की? आय? बाबू, हम बियाह कर लेलिया। हाँ। बाप रे बाप, दो दल के डाका, दो दल के डाका। रे शर्मा, रे कपूत नरहा, ई तू कथी कहली? तू ई कथी कहली? आय? जा, ई की कहल के बौआ? बाप रे माँ, देखियौ कनिया, देखियौ अहाँ के देवर बाबूजी। को बियाह कऽ के चलि एलै। हे, गोर लागै दूर जा, हमरा किया गोर लागै छी अहाँ? ये हमर बड़की भौजी है। ओ, गोर लागै। हम केकरो बड़की भौजी नहीं छी, प्रणाम। हमरा गोर तोर नहीं लागू। नहीं प्यार लगाना है तो मत लगाइए ना, हम भी किसी का पैर हाँ, छू हाँ, नहीं हाँ, रहे हैं। रे कुकाला। नहीं नहीं, कुछ देखा नहीं तो, देखा बजिए, तो। कुछ नहीं बजिए। रे सरवा रे, कोन मौगी के तू उठा के लइला हन? आय, कोन मौगी के उठा ले तू रे? बम्बई से, बम्बई से उठा के, जय फैक्ट्री में जे काम करे छलिए ने बाबू, हां, उहे फैक्ट्री वाला के मालिक के बेटी छै। बुझियौ बुझियौ। ई मौगी के एना नहीं रास्ता से हटाल जेतै, एकरा बढ़िया से थूर थार के तब एकरा रास्ता से बाप निकाल। रे बा, अखनी स्थिर रहू, ओते तमसाउ नहीं। नाक कटवा देलकन, हमरा कहै छथिन स्थिर रहेला। रुकू रे, बेटे नहीं नीक है तऽ हम की कहबै ओकरा? ओकरा हम की कहबै रे सालबा रे? रे सब तू हमरा जे सपना पर पानी फेर देला, हमर जे है इज्जत प्रतिष्ठा के माटी में मिला देला। आय? अरे डार्लिंग, में मिट्टी में मिलवे के की बात है इज्जत प्रतिष्ठा? गे अरे चलते तोहर विवाह डार्लिंग शादी- डार्लिंग कथी करै छियै? आँय? कनि आप रुकू, अभी लड़े झगड़े के नहीं, हम फरिया रहल छै बात। आय भौजी, मुंह संभाल के बाजिए। जे भचर भचर काहे बोल हमरा रही है? बहू के कुछ नहीं कर सकते। अब ते मात्र आय आप बौआ दिया दी गेलै तऽ फटकारा हमरा नहीं। कहै मुंह सम्हार के सही बोलू। तऽ कहैया, एते सही दिन तऽ कहैया। पौधा के देलियै तऽ गुण भूलि गेलै, भूलि गेलै गुण। डार्लिंग, चुप रहो। हाँ डार्लिंग, कहिए मेरा ना। पैर दर्द हो रहा है खड़े हुए हुए, कहिए ना खुर्सी और पानी लेकर आए। अरे चलते हैं, चलते हैं, आय, चलते। पैर दर्द कहाँ? करे तऽ गोदी में उठालू ने बौरिया के। कहाँ? बाबू खबरदार, घर में किन्नो ने टोपे देबौ शर्मा, जहां से ले ले हम तहां जाकर धो दे अभी, दे अभी तू। बुझौ का? अरे ना काल्हि बाजा बुढ़ा ना बना बैंड छोड़िया। बराती की कहली? सब बचला हो। फेर से कहता, फेर से अरे कहता। ना बाजा ना बैंड बराती सब बचला हो, आ लव मैरिज के लिए तोहर पैसा बच गेला हो, लव मैरिज के लिए तोहर पैसा बच गेला हो। रे सरबा, पैसा बच गए कि नाक हमर कटा देला तू? आ एक के हाथ में लज्जी है जा, साय साय मुटक मुटक के नाच करे है। मैं आय। डांस करूंगी, मैं तो बाप डिस्को मेरा कर रही थी बम्बई वाली सुबह। कन्या है, कनिया चुप नाच रहो। नहीं करेगी तो क्या अरे करेगी? हम एकरा अखनी खबर लेबै, यहाँ चुप रहो, स्थिर रहो। रे रे बड़ स्थिर रहे। ये नहीं आई। रे सरबा क्या रे, बात है? इधर मुंह झापिए, इधर इधर। मुंह झापिए आप। कहाँ है? तोहर विवाह शादी हम लगेन छलियै का आइमा सोमातपुर, काल खिना कुटुम तोहर फलदान करे ला आ रहलै हन। ए आ तू का दून से मुगी उठा के तू ल एलही? ये बाबू, ओए समझी के की जवाब देबै हम? की जवाब देबै समझी के? अरे तू देखला हक, तू कहला बिया, हमरा ओकरा से नहीं करे के या, हम तो इस अपना मोटकी को पसंद के करवा- कॉल ला हाँ, दिया। और नहीं तो इस मोटकी को करवा दीजिए शादी, इस मोटकी को। जा साथिन तू कह लेना। मैं क्यों करूं? मैं तो अभी अभी शादी अरे कर- हाँ, ए बाबू, कायदा के मुंह संभाल के बात है भौजैया के। अपन बहू के कहू ना मुंह ए से तो मार के बस बोले। तै भौजाई हो त किया बात है? हाँ, किया बाप रे, बड़ है। अकर से एकरा अनलक है घर में बियाह क के, हमरा हम बाप में बजलियै। शंकर भाई के लड़का तोरा माय तू हार के ले लड़का। पापा जी मेरी बात सुनिए कान खोल करके, मैं आदर करी उसका मतलब ये नहीं कि मैं कमजोर हूँ। देखा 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 समझे देखा कि देखा नहीं? देखा। इस मोटी का मुंह बंद कीजिए। रे सीना में सीना भीड़ ले रे, हटा के रखवा तू केना बौके? ए पुताऊ के लक्षण है। ना ये हमारा पुताऊ के बाबू लक्षण है, है। गार्जियन रे है। काला, हम कहलिए जे बढ़िया जगह सत्यनारायण भगवान के पूजा पाठ करेबै, कीर्तन भजन करेबै, आय 11 गो बोलेरो मंगा क बैंड पार्टी बजा के अंग्रेजी बजा लै छै साथ में, हाँ। आ तब तोर विवाह करबैतियै। आय ससुर जी। आ एते तिलको हमरा भेटी, ओ। आ से सरवा सब गुह गोबर कऽ देलक, सब गुह गोबर कऽ देलक। दहेज प्रथा कानून अपराध है से नहीं तोरा पता है? देख, देखै छियै? हिनकर बेटा के दिमाग में गोबर घुसल छै। दहेज ले लिया जाइए एहि दहेज। मौगी के जब उठा के लेलियन जे कहाँ से खियबही, कहाँ से ससुर खियबही? जी, ससुर जी, इसने मुझे उठाकर नहीं लाया, मैंने इसको उठाकर लाया है। हाँ, काहे ऐसा बात करते हैं? ई मौगी के केहन निर्लज छन पुतहु हे, हिनकर, हे, केहन निर्लज छन। निकाल। बाबू तू कथी ले हमरा निकालै छह आँय? हमर घर नहि तू हमरा जन्मे नहि छह जन्मेने छियै क्या गो बेटा जन्मेला मेरे पेट में अरे गुड़गुड़ काहे नहीं, हो रहा घर में है सुना दे। काहे गुड़गुड़ हो रहा है अरे मेरे घर पेट में में कोनो हालत में नहीं कैदा कैदा मम्मी घूमे लगे थे फिर कनिया क्या करूं अथी से गप करू क्या करूं मैं अथी से गप करू क्या हुआ डार्लिंग की करबै क्या की करबै हुआ आ बेटे हमर कुकाला भऽ गेल तऽ की करबै तऽ की करथिन रखथिन अब रहै दियौ आँय रहै दियौ हिनकर सब खर्चा पानी बचि गेला तऽ के एक दिन रहे दियौ चल चल कोनो बात नहीं खाना पीना बनाओ बनाओ खाना पीना हम केहन खाना बनाऊ बनेतै नहीं खाना हम जाइ छी सुतेला अच्छा ठीक है वह बनेते लेकिन अखनी नया नोकता रहे तत्काल अहाँ बना लिया बना लिया। कथी ले बोले के तऽ सहूर नहीं छल पुतहु के ए, ए सालबा दे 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 देखलक देखलक बड़का बड़की कऽ देबै एखन देखो जाओ बड़की अहाँ आधा नहीं आदमी का बाजू फटमारा ज्यादा बैठ नहीं जेबै। बाजू फेर टेंसा टेंसी भऽ जायत अरे डार्लिंग क्या हुआ डार्लिंग। काहे पेट पकड़े हैं डार्लिंग मुझे टॉयलेट जाना है की कहलकै ऑमलेट खेतो रे बौरे ऑमलेट खेताव आँय? भगवान हम ई ऑमलेट बौआ नहीं आनि के देबौ न मांस आनि देबौ न अंडा आनि देबौ न ऑमलेट आनि देबौ लेली हन बहू के कऽ के तऽ तू दीही बुझलही हम ना कोनो बात नहीं कहि सकै छै सारबा कहीं रे के रे। बाप हाँ छोड़ दीजिए डार्लिंग मुझे क्या? टॉयलेट जाना है कहाँ है टॉयलेट टॉयलेट किधर है टॉयलेट किधर देखिए। है टॉयलेट किधर है? इन आई मम्मी पहले घर में आपको समझाते हैं नहीं काहे ऐसा कर रहे हैं कैसे ऐसे में क्या होगा क्या होगा ऐसे जो मेरे करिएगा पेट में बहुत खड़बड़ हो रहा है बहुत कैसे न कैसे हो रहा है जा, जा, क्या जा, मैं जा। करूं क्या मैं करूं क्या मैं करूं डार्लिंग डार्लिंग। डार्लिंग डार्लिंग यहाँ पे नहीं यहाँ पे नहीं कहाँ पे अरे कहाँ पे देखिए देखिए डार्लिंग डार्लिंग हमारा घर में शौचालय नहीं है नहीं है तो मैं कहाँ बैगन बाड़ी है बैगन बाड़ी में बैसिएगा ना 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 उसमें सांप होता है मैं बैगन बाड़ी में नहीं जाऊंगी नहीं जाऊंगी क्या करूं क्या करूं नहीं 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 मैं बैगन बाड़ी में नहीं रुकिए व्यवस्था करते हैं हम कुछ हाँ, व्यवस्था करते हैं लगता है जब तक व्यवस्था करेंगे तब तक मेरा निकल जाएगा लेकिन अब लगता है मेरा पेट हल्का हो गया अब कुछ नहीं होगा अब जाती हूँ मैं आराम करने जाए जाए जी खांसी खून के खांसी से खून कहाँ जा रहे हैं डार्लिंग आराम करने में जा रही हूँ अरे आराम आपको टॉयलेट लगा है ना ना, ना। चलिए हम खद्दा खून देते हैं वहाँ पे टॉयलेट आप कर लेना अब हो गया हो गया अब हो गया मैं आराम करने जा रही हूँ बुझिए तुरंते में बोला कि हमको टॉयलेट जाना है आ जा की खांसी आने के लिए कोई कोई भो गया बुझियो की करू अरे तोरी बहिनी ई देख अंगने में ई तो छेड़ के चलि गेलै आँय बुझा बाप रे बाप छी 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 बाप रे कोई देखबो केलकै कोई नहि देखलकै कोई नहि देखलकै कोई नहि देखलकै अंगनामे कोई हेबो नहि है एना करै छी जाले बाबू एतै आ दस गो हमरा बात कहत तब हम जाइ छी घरेमे सुति रहै लए अंठा पंठा के हमहूँ अंठा देबै बातके हमहूँ अंठा देबै ई नहि कहबै कि हमरे बहू ई कऽ के गेला बाप रे नहि तऽ बुढ़बा हमरा हुरियाइत के मारि देत हुरियाइत के मारि देत कनिया बड़किया आहि रे बाप देखियौ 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 अल्हर है हमर पुतहु अल्हर है आँय ये बड़की की कहै छथिन निकलू जा निकलू कथी भेल आइए यहाँ के देखाई नहीं दै है ई अंगना में जे दालि उझेल देलियै से किया आँय अभी खाना बनबो नहि केलहुँ दालि कखनी हम उझल देलियै ई पूरा मरि गेलियै हम की कहलियै खाना कहाँ बनलै अभी खाना खेने बनलै नहि तऽ दालि केना उझला गेलै हमरा की पता देखी तऽ बुझियौ ई दालि नहि है कोई हगले छन अरे बा है ई कोन बात कहै छी अहाँ ये ई कोन बात कहै छी अंगना में के हकतै आँय अब हम की जाने गेलै छोटका बेटा के हक पड़ते हम जे बस बिटिये में हगै छी अहाँ बाड़िये में चलि जाइ छियै तऽ तेसरा के हक देत अपन के हकतै छोटका बेटा के बजाथिन रुको रुको पूरा पहले हमरा जांच कर दिया जांच कर ले सारा दाइन है कि हगल है पता नहीं जमिया गे बक अरे बाप कनिया ठीके कहलियै ठीके कहलियै ई तऽ हगल है फिर न डंडा के ओने ई दोसर कोई नहीं हगलक हन दोसर कोई ने हगलक हन। ई सब हमरा बुझाया नमकी पुतौ के चाल जाइल है। रे रे चुना लान खो खो के मारी रे, निकाल रे, निकाल साला, बाहर निकाल, बाहर निकाल। बाप, ई बुढ़बा जे हमरा बुझाय बुझि गेलै की, बुझि गेलै की जखन के बाहर हम निकलब तखन बेहोशी के सफाई नहि छौ, भात उड़ियाटि देत। बाप रे। भात खाओ की कथा था? ई मुर्गी के देखक, ई मुर्गी के देखक। ये ये कैसा है आप? आए, अब पुट्टी कर दिए हैं अंगना में, अब बाबू खिसिया रहा है ना। पोटी हम कर दिए थे, जाकर आप साफ कर दीजिए। बाप रे, हम मर्दा बाबू के साफ करिए। डिस्टर्ब मत कीजिए। की भेलै? ए खोला रे। बाप रे, ई बुढ़बा तऽ आओर गरमायले छै, गरमायले छै। देखै छा ना, कहै छी आ सुनै है। खोल खोल खोल। हाँ, खोल के खोले छै। रे साला बा। अच्छा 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 अच्छा, अरे पुतहु पुतहु सुता, पुतहु है। सब पुतहु देख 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 देख। बाहर निकला, बाहर निकला। अरे बा। हन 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 के कथी ला घुस जाइ छै घर में? घोसबै नहीं रे, घोसबै नहीं। हां, ई तोर बौ के चाइल हो। देखता देखता, अंगना में हेक के है। हैं अब वो निर्लज्जिया के लाज नहीं लगे, निर्लज्जिया के, बेशर्मी के। आय अंगना में आके पड़ देलक है। ये ना जे बाजै देखे छै। में बाप रे बाप। करनी का छछुंदर। रे हमरा साला। लोग के देखलियै हन? रे कहां से घर हगनी पट हगनी के तू उठा के लऽ एला हन? हैं घरे में घर में पौड़ैया। अंगना में छेड़ देलक हन। घरे में तोड़ देलक। बाबू, हम हमर बहू नहीं हगल के, हमर बहू नहीं। के? हमर बहू तोर बहू नहीं हगल के? नहीं नहीं। बजा बजा आ कई बाप क्रिया खेला ऊ नहीं हगल के त क्या हगल के? किस बात का हल्ला हो रही इतना ज्यादा? कोन बात के हल्ला भऽ रहलै हन? कोन बात के? घर जाइए। बताओ, क्या हम हुआ? समेट बंद लेते हैं। हगनी अंगना में होइक के चलि गेली। हां, हां, हगल घंडी। ई घर में या कहे के चल गए, ई अंगना में हगे वाली घर हगनी पट हगनी बेलज्जिया। कह के। देख लीजिए, एक मिनट मेरी बात सुनिए आप। छोड़िए ना, क्या कर रहे हैं? छोड़िए मुझे। नहीं छोड़िए। अरे काहे आप छोड़िए घर मुझे। जाइए ना, हम समेट लेते हैं। नहीं, छोड़िए मेरा हाथ। जा, जा, जा। छोड़िए। आप लोग क्या समझ कर रखे हैं मुझे? क्या समझ करके रखे हैं मुझे आप लोग? क्या समझ के रखे हैं? हाँ। ए पोटी कर दिया उसके लिए इतना ज्यादा बात? अरे डाली- बाप, डाली- बुझियौ बुझियौ। आय स्पष्ट तो अपना अच्छा से बजली। स्पष्ट अपना मुंह से कह देलकै। आय स्पष्ट। हाँ हाँ, कहूँ नहीं तो क्या करूँ? कहूँ नहीं तो क्या करूँ? अगर मैं यहाँ पोटी नहीं करती तो शायद मेरा पेट फट अरे जाता। केकर पोती कह देलकै त पर उहे ना पूछ रहल छी, केकर पोती कह देलकै? मैंने पोटी किया है। पोटी किया है? पोटी के मतलब कि हगलकन पुताव हिनकर। आइ ने बाप, ई के मतलब ई भेलै? हाँ। पोटी के मत हाँ। है किया हगलियै त किया हगलियै? क्योंकि आपके घर में शौचालय नहीं है तो मैं कहाँ जाती? हम काट कहाँ के जाती फेंक मैं? त शौचालय नहीं है त से क्या कहिए? हमरा मर्जी से आप आए हैं अंगना में। अच्छा। हमरा मर्जी से आए हैं। क्या को कहूँ, सही बात है। ए, जा, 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 जा। तुम इधर आओ। शौचालय क्यों नहीं घर में? जब मेरे से शादी किए तो बताए क्यों नहीं कि आपके घर में शौचालय नहीं है? क्यों नहीं बताए? शौचालय नहीं है, पक्का वाला घर नहीं, मिट्टी वाला घर में तो मैं बर्दाश्त भी कर लूंगी, हाँ। लेकिन पोटी करने के जगह में खेती में जाओ, ये कभी नहीं हो सकता, कभी नहीं हो सकता ये। हाँ? देखिए, हमर दादो गाछिए में जाता था। अच्छा। झाड़ा पीने हमर बाबूओ गाछिए में जाता। इसीलिए हम एक बार कहबो किए बाबू के, लेकिन बाबू कहा कि गोसाई वाला घर है ओ। आई घर में नहीं शौचालय रहे। अरे घर में नहीं रखिएगा तो घर के बगल में रखिए ना। कहता है किसने कहा गुस्सा घर में शौचालय बनवाइए? कहे, लेकिन कहता है कि महक उसको आता रहता है। अच्छा, महक आता है। हाँ। महक आता है ना, तो जाने। अपनी इस बीवी को भूल जाओ, भूल जाओ। मैं जा रही हूँ यहाँ से तुम्हारे घर छोड़ के। और एक बात कान खोल के सुन लो, जब शौचालय बना लेना तब मेरे पास आना। हट। जा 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 जा, जा, पागल जा। लड़का कहीं। ये सुनो ना। क्या? अरे मैं हम नहीं काट- रहने वाली। हम काट के फेंक देबै। तुम्हारे पापा ने मुझको इतना बात कहा, तुमने कुछ कहा? अरे, कहा? हम और कह- फेंक, अभी फेंक दोगे फिर मैं कल कहाँ करूंगी? कहाँ करूंगी? बैगन बाड़ी में जाकर के मुझसे नहीं होने वाला। जा जा जा, हट। जा। ये सुन ले बम्बई वाली कन्या, ये रात के नहीं जाओ ये। जाओ मरो कहीं। बुझा। लले लले बाप के अलुआ लले सारा बात कही ठीक के भेल, रे। ठीक भेल, तोरा हम लेकिन कहै नहीं। छलियै जे हमरा मर्जी से विवाह शादी कर, कोन तरह के दिक्कत नहीं होता। हैं आ छोड़ के बहू भागि गेलौ ना, भागि गेलौ ना बखनी रे। हैं ना कटौ ना कहीं के सब कहाँ तोरा आर के कारण भेला, सबटा तोरा आर के कारण। हमरा हमनी सब कारण? खाली अंगना में हेग लिया। तू सब एते ने बात कला गोई के बेचारी के हानि भऽ गेलै, आ ओहि के कारण चलि गेलै नहीं आई। हाँ हाँ, हमनी सब बदनाम भऽ गेलै। सरवा रे, हम बात कहलियै? आँय? तू ने बात कला? अरे भौजी हम- ने बात कलकै। हम ने हगै छी, बस बार में जाइ छी कि नहि जाइ छी? आँय ये तो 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 भम जाइ ने आ ये दिन से फिरै हँ। आँय ई बेचारी खेती में जाए कि नहीं जाए? तो खेती में जाए है तो खुला में करते तो लाज शर्म नहीं लगता ओकरा। वो बम्बई के रहे वाली है, हैं? ओका कहबो के लिए बैगन बाड़ी में चलिए तो कोई जंगल झाड़ में हम नहीं करते हैं। आइयो बैगन बाड़ी में लाज लगै छलै, अहाँ बिचंगना में कैलक तऽ लाज नहि लगलक? फट फट फट, गांव के छिछा रहता गांव के। चुप रहो ई बेटा। पुरबा के सबटा गलती है कर। आई एगो घर में शौचालय रहते तै तऽ ई दशा नहि होते, अंगना में तऽ नहि घिनैते। बौआ ठीके कहै छै, ठीके कहै छै का। ओहो लड़की के बात कह जे कहलकै से जाय जे बात कहलकै, आ तोहूँ जे कहै छै जाय जे बात कहै। आ जे शौचालय रहते तऽ शौचालय में हम दिशा पिरैतियै ओकरा। आय आ वो हमरा घर में रहते बम्बई वाली कनिया, गोर नाच चार पातर चितर चार, कते नीक लगते, बोली स्वभाव बड़ सुंदर बेचारी के। ठीके आ से कहलखिन भागि गेलै बाबूजी, ओकरा बाद। ठीके कहै छन बौआ। बौआ। हे हारू नहि हो, हे हारू नहि हो। केना नहि करबो हारू? बिया में उठा कऽ हम जे बाथरूम बना देबौ, बुझले? उएह में हागी है। आब तऽ ओ चलि गेलौ, आब रोना या कन्ना से कोनो फायदा ई नहीं दुनू हो। बाप बेटा फरिया बुझले? हमहूँ जाइ। दोसर बिया कऽ देबा, जा जा। बाप के ये लोग अब बियाह करे बा। जा। एगो बियाह कऽ के आनू बुझियौ। तकरा किए नहि देलहा? बुझियौ सब्सक्राइबर बाबू, ठीक है ना, कह के गेले वो बेचारी बम्बई वाली हैं जे शौचालय जिस घर में नहीं रहेगा उस घर में हम काहे ला रहेंगे। सही बात में कहलकै रे, महिला है, निकास बारी करे कतऽ जेतै? इज्जत प्रतिष्ठा वाली बात है, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे अपनो सबके कहै छी कि घरमे जखन तक पुतहु लबै छी तऽ शौचालय बना कऽ राखू, नहि तऽ नया नोकतार कनिया कतऽ जेतै? बाड़ी झाड़ीमे कि खेत पथारमे? एहन काज भूलो के नहि करब। घरमे शौचालय बनाउ आ शौचके प्रयोग करू। एहिमे की रहतै कि अहूँ सेपरेट रहब आ लोको सब सेपरेट रहतै। आ जहाँ तहाँ जे लोक लैट्रिन कऽ दै छै, झाड़ा फिर दै छै, ओहिसँ तरह तरहके बेमारी फैलै है, बुझलियै? आ लोकके बेमारी पकड़ि लै तऽ फेर मरि जाइ। ताहि दुआरे ई काज सब नहि करब। शौचालय कर्जो बियामे उठा कऽ बनाउ आ शौचके प्रयोग करू।